अहाँसभ चिट्ठी पत्री कतेक बुझै छियै? एखनके विद्यार्थी सबके यदि पूछल जाय तऽ ओसभ कहतै कि जे प्रधानाध्यापकके चिट्ठी या एहि प्रकारसँ ऑफिशियल चिट्ठीके लेल हमरा सबके क्लासमे सर कहै छथिन आ होमवर्कके रूपमे बनबै छियै। आ कहियो कालके परीक्षोमे पूछैत हेतै। आ एना तऽ हमरो सबके कालमे होइ छलै 20 वर्ष पहिने, 25 वर्ष पहिने, लेकिन आ ओहि समयमे लोक अपन नजदीकके व्यक्तिके, भाइके, बाबूजीके, मायके, दीदीके, एकरा सबके चिट्ठी लिखै छलै। आ ओ हमरा होइए जे लगातार हमहूँ, हमरा होइए जे अपना जीवनमे कमसँ कम 25-30 टा लिखने हैब। चूँकि हम पढ़िते कालमे पत्रकारितामे चलि आयल रही तऽ लेख सब लिखैत रही, तऽ दरभंगा हम चिट्ठिएसँ लघु कथा सब पठबै छलहुँ। तहिया वैदेही पत्रिका अबै आ रेगुलर पठबै छलहुँ। कहियो कालके तऽ ओम्हरसँ सेहो चिट्ठीके उत्तर अबै छलै, तऽ दरभंगासँ चन्द्रेश जीके अबै छल, कलकत्तासँ अशोक कुमार झा जीके अबै छल आ कर्णामृत पत्रिका सेहो अबै छल। तऽ जखन प्रतीक्षा रहै छलए जे कखन अहाँके चिट्ठीवला जे अहाँके ओकरा डाकिया कहै छलै, जे ओ डाकवला जे छै से कखन हमरा घरमे लऽ कऽ आयत, एकदम प्रतीक्षा रहै छल। लेकिन आब जे छै से SMS वा सामाजिक सञ्जालमे जे पोस्ट करै छै बहुत रास, आब तऽ भिजुअलके युग चलि आयल छै, तऽ भिजुअल सेहो लोक बात कऽ सकै छै। ताहि दुआरे आब ओ चिट्ठी पत्री खतम भऽ गेलै। कतहु अहाँके ककरो नहि देखबै चिट्ठी एना कऽ कऽ कोनो संवाद लिखैत। आ हमरा एकटा कविता किछुए देर पहिने एक गोटे सुनेने छलथि, हम कनिके टाके, पूरे कविता नहि पढ़ि सकै छी चूँकि समय एहिमे कम रहै छै। किछुए वर्ष बीतल हैत चिट्ठीक औचित्य समाप्त भेला, मुदा ओ संवेदना आ भावना आइ कतऽ अछि ई SMS आ ईमेलमे? कतऽ अछि एहिमे मनक प्रेम? चारू दिस मात्र व्यभिचार। कतऽ अछि एहिमे मनक बात? एतऽसँ मात्र लोकाचार। स्मरणके कुरेद कऽ छोटका टुकड़ा पर जखन मनक अस्थिरता स्याहीक माध्यमसँ ढलकैत अछि ओ कागज पर, तखन नहि जानि कतेको कोस पार कऽ पहुँचैत अछि अपन प्रीतम लग बात। आओर बहुत रास एहिमे कविताके बात छै, लेकिन हम कहब जे जे चिट्ठीके आनन्द छलै से ओ SMS मे हमरा नहि लगैए।